गई दैया गई घर में हमरा एको रत्ती नीक नहीं लगैया। के दैया गई गई सौतिन के बेटी टोला घिनाइत कैला बुलबुल निकली रही किया नहीं गेलिए। गर्मी से मन औल पाउल होय मन कत चल जाओ नहीं चल जाओ कुछ नहीं फुराई हमरा। कैला बाहर निकल गेलिए कथी कथी लोग सब आ ये कथी हम संदूक छी अथी तराच घर में रोट कर थनकाइल हम आइ। तैया से तऽ नहि छी अहाँ सन्नुक दराज। हाँ या एखन कतऽ जायब अहाँ? हम कतऽ जाउ? हम कतौ नहीं जायब। कहली चलू ना गांव टोल पड़ोसा में घुमा देब हमरा। देखी तो राति में घुमाइए दै छै, दिन में कोन जरूरी, लोग कथी कथी देखती तो। है हमरा लोग से लेला देना नहीं बुझली नहीं। चलू चुपचाप कह दै छी हम। दिमाग केला खराब करै छी, बात बुझू ना यहाँ। आइए आ हमर खुशी देखे चाहै छी कि नहीं चाहै छी कहू तो पहिने। आ तऽ कहै छलियै आके घुमाय फिरायब जिंदगी भर खुश राखब इहे कर लाल ने हमरा आइ। दू तोरी के बाबू कैला यहाँ एना खिसिया गेली? तऽ चलू ना बाबू। अहाँ के खुशी में हमर खुशी। बुझलियै? तऽ चलू घूमे ला। माय के, कथी करू? लोक कुछो सोचो, लोक जाय भोर में, हम दुनू प्राणी जाय पहाड़ में। चलू। कथी सोचै छियै? नहीं कुछो सोचलियै। चप्पल पहिन दुनू हाथ में कहीं खाना के। ये पर गर्मी लगै ये घर में। कनी घोघ तानि ले बुझली, टोल में जायब तऽ। भाई माँ के चलू लो। चलू चलू ना तू तोरी के दिमाग रे मारो अखने कह दे केना हमरा घर वाली के लगा देली ठेस। गई माय गई ई तोर घर वाली है? नहीं तोर मौसी है। हे एक चथी देबो नै बेसी पितला रहबी हमरा। आई हो घर वाली के केना निकाल लेलो घर में से? केना नहीं निकालता? आई हथकड़ी लगा के घर में ध दिया, आई सोना चांदी बंद कर दिया डिब्बा में। आई हो दिमाग नहीं हो, घर वाली के 6 महीना घर में राख पड़ी। हां गए चुप कंठरी के पोती कंठरी मारबो अखने कह दै छियो, दिमाग नहीं ओकरा ती गए। हमरा नहीं दिमाग की तोरा न हो दिमाग मखियावा। हे हम घर वाली के अपन घुमाब कुछो करब तोरा ओइसा कोन जरूरी गए? हां तो पाठ पढ़बाइला सिखबाइला तो मारबो अखने कोई दे तू काम जे कह दै छी। ई छोड़ दियो ना धिया पुता है कथि लगै छै? चलू। धिया पुता है, धिया पुता के कल ही दिमाग ही त मुंह झाप के कना घुमाबी, मुंह घेर के घुमाबक ना मखियावा। मारबो एके मेर देबो अखने कह दै छी। हे एक नंबर के है के केना खिनते से घर वाली के घुमाबी के दैला के थइया। चलू देखलिए केहन केहन है टोल। अरे दिखा तेनू पहली पहली बार में तू न देख होने लगा दिल लोग सब देखते बेकरार में, रब्बा मैनू की हो गया। चलू आगा दिल जाने। हमर नाम रूपचंद भौजी। यार रूपचंद छै त जोड़ा अपन डेरा। रब्बा मैनू की हो गया। हमर नाम है ललिता। हाय हाय चल चुप चल। कथी कहलियै? ल ल ला ला मारबो सर कोई नहीं देतो काम जखन हमरा घर वाली के केला ओना कथी करे घर वाली कथी हम भीड़ देबो त भीड़ाइन भ जेतै। भीड़ाइन नै त कत जाय छले जो अपन काम से, हम जाय छी घर वाली के घुमबो। ये कथी भगली बात कर भौजी है हां अथी रहबे ने अखनी अतै ने त रहतै नै कभी घर छोड़ के भाग जतै। दू तोरी के हम कहै छै घर छोड़ के भाग जाइला। तू ने कहै छी कभी गाय माल है खुट्टा तोड़ के भाग जतै। ए खुट्टा गाड़ने छियै चल गे चल, भले घर हमर टूटल फटल है। कोइले ना बजै छै। दिमाग ने खराब करू चलू। मान खिसिया बचिया देखै छियै केहन केहन अथी है। आइयै के खैने हबो ओते और नियमा हमर बेटा खैलकै ये गोली। आइए एके गो गोली ओते खा लेलक ये। आइए त यहाँ के कथी होए ई अपना खा खा के पारा भेल छै से बड़ नीक, आ उ हमर बेटा एतने खैने है त यहाँ के बुझाया कते खा लेलकै ये। के सब छी मोटकी छी हां मुंह फाड़ दे मोटकी छी कथी या भोल टोला के धिया पुता रहता बुढ़वा बुढ़िया सब मोटकी मोटकी कर रहे 24 घंटा। अब एकरा पत्थर की ये कभी का की ए बेसी भगल छम की देखू। आ कथी बेसी भगल हां धिया पुता ठीक धिया पुता के झड़ छी झड़ छी ये कैला ओना बज छी बच्चा जरा मुंह के मांगे कैला ना कर छी ये मुंह पर मारे वाला छमा के नहीं ये सॉरी ये उ नहीं है मघिया बा डमरू। हां भेले डमरू से घर वाली के घुमाबी पूरा टोला। कथी पूरा टोला घुमाबी अपना घर वाली के मतलब कनिया के। हां के मांगे आ साड़ी पहन के ना सूट सुरवाल कथी देखबी टोला में घिन में गे दैया गे छिया गे ई कोनो आदत भेलै ये लब कनिया के टोला घुमैत से जानते उ नै ओकर बहु त केना घुमबी है आइ डर एहनो कोनो आदमी भेलै नहि कहे ई नंगूर के हाथ में अंगूर मिल गेल है तऽ बुझाए कतऽ धरू कतऽ उसार। सही बात कहै छियै अहाँ। बुझलियै, हम सुनलियै नया कनिया तऽ 1 साल कतौ नहि निकल, दूरो पर नहि अयली, आ 1 महीना भेलै ना गाँव केना घुमाबऽ लगलै। अहाँ 1 साल कहै छियै, हम 3 साल नहि निकललियै, हमर गोली भेलै तब हमरा भाड़ा निकल देलकै। आये अहाँ सब कथी गप करै छियै? है तऽ कथी ओकरा तखन हम पुलिस थाना चलि जाउ आँय? तो तो ई बड़ बढ़िया करै छियै। तऽ कथी हम करियै? हम कथी करू? जाउ ओकर पंचायती कर, ओहने जवाने है सब जाही अपन कथी केकरो समझाबऽ के इरादा न। आ गाँव बिगड़ी तऽ बड़ चिकन। जाउ ना यहाँ छोट मुँह बड़ा बात निकाली छी से। हाँ छोट मुँह बड़ा मुँह निकाली है, सब मौगी के तऽ मोने हब तार पर चढ़ जाउ। जाउ हसिया, आ तऽ बिखरे चिड़ुआ टाइप के। हाँ, कथी नहीं बिख चिड़ुआ? जाउ ना बौआ जाउ ना, अपना घर लऽ के लोक सबके कहबै हमरा ओहि चीज से कोनो मतलब नहीं है। हमरा मतलब नहीं है, हमरा से मतलब राखल है मुटकी के खेला रहती मतलब। यहाँ के माय बेसी पंचायती करी हवा नहीं तऽ जाउ ना कहबै। ए कोनो बात जे कहि दी मोगिया हवा कते कटाइन करन के गायर पढ़त नहीं बात छोड़ दियो। कैला कह जेबै ओहि सबसे कोन मतलब हमरा खाइला जोरी है से। डमरू भैया हाँ नहीं छा डमरू भैया ये हम छियै। ये यहाँ के निकल लिया जाओ ना। ये चलो भैया के भेज देबै। ये कोइला जमा गे, ये हम तो भरि टोला घुमली, भरि चौरी घुमि के ताले अइली घर रे, तब कोला घर ने ढुकिए आँय? अहाँ आब घर से निकले छियै? हाँ, ये घर निकले छियै। एक महीना ने? के है, के है? एकरा कहो ना भीतर जाए। कैला कैला जेतै भीतरी में? लोक देखते तऽ कथी कहतै? लोक से नहीं जाइ छी हम अथी करऽ जे कहि दै लोक हमरा खाइ लए दैया गए आँय, लोक हमरा तीमन तरकारी जोड़ि दैया, कोठा बना दैया, लोक जे हम लोक लऽ सोच जाउ। हमर बाबू के खुशी में हमरो खुशी, जखनी जाही बहरा तखनी अबै घर में चौरियो चाचर जाही अब निकले ही के कोन काम से बोल। नहीं हमरा ना मौसी बेटा के बेटा भेलिए जब हाँ नाचा। हे भगव जा कि हम नाच उच वाला काम करे छलियै पहिने जानू, बुझलियै? हाँ। एहि बीच में कहलियै छोड़ि देबी। जाउ ना जाउ ना कोनो बात नहीं है। जय कहै छियै? हाँ। अच्छा होतै बाबू, अहाँ कहै छी जाय तऽ हम गछि लै छियै एकर सट्टा। ठीक। अगर अधैया बधैया देतौ ने? हाँ देतो, धनिक मनिक है। देखी हमरा घरवाली भऽ गेल, हमरा घरवाली के लगी दूगो पायल कही दुनू जोड़ा। दू गोटा नहीं देतो धरखन ने। तऽ एक जोड़ा देतै ने? हाँ, आ तोरा ब्लाउज साया साड़ी जे लेबहो से देतो। ओते तऽ हम लेबे करबो बाबू। अब अहाँ के दूगो गोर में पायल झनकै। ओके बुझियो? हैं? ओके सटा कि तू बात कर जइबहो? सही बात कहै छी, तू लेडीज छे, तोरा जरे हम कथी बात करबो, मरद मरद में बात करबे त नीक रहतै। चल ठीक है चल ना, हमर मौसी के बेटा आइल। हे घरे में रहब ओते। गई माय गई माय, ई बजर खसुआ त नाच करे है, हम त कहै छली खेती पथारी करे है, कहते आके दै आइयन पर हमरा केना रहबै हम, ओते आके कथी करू, हमरा त ओइ घर में गुंजाइश होय वाला नहीं है। चल गेलै मोगिया ओनी मा, हमर ये टाइम घर से निकले के घस के दे हमरा। ये क्या निचली हमरा भौजी? हाँ। अहाँ केना हमरा घर है? गछि लेलियै सटप जेबै नाच बाबू। ए बाबू क्या तो जाकर नहीं है लबकी ललिता ये तो आगे कतऽ चलि गेलै? एक बार और देख छै घर में ये कहाँ छी? ये तो आगे गे कतऽ चलि गेलै? ओइ गे दिल में हमरा धक धक होबऽ लागल। गे my गे my, ये ललिता छी? ये तो या गे कतऽ चलि गेलै? गे my गे my, गे कतऽ चलि गेलै? गे गे तो या गे एकरा घूमऽ के शौक है, कतौ घूमऽ तऽ नहि चलि गेलै? गे तो या देखै छै ओनी गे my गे my, गे असगर तऽ चलि गेलै। दैया गई कते लेट भऽ जाइ। गे my गे my, गे तो या गे हमर घरवाली कतऽ ने कतऽ चलि गेलै, घरमे नहि। कतऽ चलि गेला? किया ना गेलियै? कहि कऽ नहि गेला? नहीं कहि कऽ माय गेलियै। से मिल गेल होत कोनो? किया ना गेलियै? हे ओनी में हम अपना घरवाली के घूमबऽ लगल छलियै। यौ अहाँके तऽ मोते से पछा करै छी आ सुनबे नहि करै छी, हल्ला करै छी तऽ। कैला कैला हमरा पछा करै छियै? ये कथी कहू, हमरा तऽ थारी छलै कि अहाँके भैया नाच करै ह। हम अहाँके भैया के छोड़ के महिला चलि अयली। हमरा हमरा ला चलि एली के मतलब? अब हम महिला रहब। है पागल छियै? हो ये अहाँ हम अपना ला राखू, हम नहीं जाए बाबू मोगिया वाला, हम नहीं रहबी। है अहाँके दिमाग में कीड़ा पड़ि गेल कथी? अहाँ हमर भौजी छी, अहाँ कथी दिमाग में सोचि लेली? हैं नहीं ये अहाँ कते सुंदर छियै, आ उ तऽ नाच करै ताहि दुआरे कहली। आ भगलियै सा तक सुंदर छी तऽ कथी हम अहीं ला सुंदर छी? हैं तू केकरा ला आ भगली कि नहीं ऐसा मारब दुइया घर में चा कि नहीं ऐसा हम इज्जत के लिए भौजी भौजी कह के हम अहाँके अपना माने चल जतै यार। कथी ला माटी वाला माटी वाला कथी यार? गांव के मौगी सब के फुसला लगी। हम तो तुर के लिए अपने लिए भागल भागल। ए तोरी भगा के ले ही कथू ने भैया है हम केन हम एते पापी तरफ जाय हम भौजी के भाड़ा के लाब देखत ई अपने चले ला पछा पछा। चौतिर के बेटी कथी के तोरा कमी कर लिया भाई? घूमबो कलक त घूमबो ल गेल लैया। गाय के न छै खरा खरा ओना झूठ बाजै छै। के लड़का कन्या बाजता? भाग ये ऐसा। हम अपने लिए हाय के खोलता कह। ये हम अपने लिए नाच करे चल गेलै त कथी करबै? अयन कहला आइए लिए ई नाच करे बेका त नहीं रहबे मोगिया बाप। गई तू ओतबे लागी भाई गेल है तो नाच कबे छोड़ त हम छोड़ दो, लेकिन हम ले रह नहीं भागे। हाँ हमरा कथी कहया? बोलू तू सुंदर, अहाँ सुंदर छी, अहाँ के घर बढ़िया फना चिना हमर राख लू से हम केना राख लू कहू त? अहाँ भैया के भैया से प्यार केने छी, भैया अहाँ के मांग में सिंदूर देने, अहाँ भैया रहू वा कहलक नाच छोड़ देत। भैया बड़ी बन बढ़िया आदमी ईमानदार जे जे है। कहैया से से करै छियै। ओहि दिना कहलक घुमबो चलू तऽ भरि टोला घुमा देलियै। जे जे कहैया से से लाबि दै छियै। अहिला बियाह कली आइ हम नहीं बुझने छली कि दुनिया एते टा के है। हँ, गे दुनिया एते टा के है। हँ। काम छोट या बड़ नहीं होय है, काम काम होय। कोनो काम क के यहाँ के पेट तो पाले हो ना कि भुखले छोड़ दैया। तो दोसर के अंगना दौड़बे त कथी मारत लात आ जूता। लोग सब हमरा बहुते कचरा डामरू नया नया बियाह कर लेके घर में लाग 6 महीना साल भरि तब बाहर निकलो। आ हम क्यों नहीं गलियै? यहन गलत सोच होतै एकरा। झगड़ा नहीं करा, बुद्धि के कम है कम एज के कन्या बोला भैया हे संभाल के राख, संभाल के राख, सम्हार के रखबै। हम एहन गलत आदमी नहीं छी। हम जाइ छै घर में झिझिर में बान्हि के रखबै हम। यौन बात कला बन छै, अब हमने कतौ चाहे बोला झिझिर तिझिर में नहीं बांध के राखू कतौ हमरा। नहीं सही, चल चुपचाप तोरा हम घरे बतिएबो। खानो अभी है माफ कर देब बाबू ऐसा अब ते माता थोपिया देली का माफ कर दो। अखन त हम दू मुका धऽ कऽ माफ कर दू हमरा त ई हमरा माफ कर देत कहने।